तऽ हरे रामके छोटकी कनिया छियै, एना किया करना जाइ छै? कहीं घरसँ रुसि कऽ ने जाइ छै? अच्छा, आबऽ दै छियै, ओकरेसँ पूछि लेबै। आरो बजेबो ने, हमही बजा। हे, एना सुना, हे सुना, सुना, तोरे कहै छियै, एना सुना ने। हे, ई मोटा चोटा लए कऽ एना सुरसुरायल कतऽ जाइ छ? कहीं रुसि तुसि कऽ तऽ नहि ने जाइ छ? हे, जतऽ मन हेतै ततऽ चलि जेबै, एते टा के दुनिया छै। जहिया से बजर खसुआ के घर में एलियै यऽ, सैद खन हर हर खटखट करिते रहै छै। मर की भेल से तऽ कह। कहियो अन्न देहमे नहि लगऽ दै छै। देखै नहि छियै केना भए गेल छै, चिन्तासँ सुखा गेल छियै। ले ने तऽ अहिना होइ छै। एना जे खिसिया कऽ भागि जेबह तऽ ओकरा तऽ आओर हल्लुक भए जेतै। हल्लुक भए जेतै? इएह बेरा तऽ हम ओकरा सात पुरखासँ भेँट करा देबै, दुइए दिनमे तऽ तुरन्ते पहुँचतै। ले ने तऽ अहिना होइ छै। एहि बेर हमरे बात मानि ले, घुरि चलू। रातिके दारू पी के आयत तब जे सुनबै दीदी ओकर भाषण, राजा महाराजा कहाँ ओहन भाषण दैत हेतै। ले ने सैं बौमे कहियो काल अहिना खटपट भइए जाइ छै, तेकरा जे गिरह बान्हि लेबह से हेतऽ। जहिया से एकरा घर एलियै यऽ, हदो घड़ी किच किच करतौ, किच किच करतौ, बात बात में गाइरे देतौ, हरदम बापे भाये लगा कऽ सोपतौ। कहू तऽ, अहाँ तऽ देखने रहियै, बियाह कए कऽ आयल रहियै तऽ हमर देह एहने रहै? अहाँ तऽ देखने रहियै। एहने कहाँ रहै? लाल टहटह रहै आ दोहरा हार काट रहै। कतऽ गेलै ओ शरीर? कहैत रहियै ने। देखियौ ने केना कुत्ता नहाइत सू सू करि कऽ आबै छै। हे कनिया, जा तऽ नुका, जा तऽ नुका। भौजी। हँ, कथी भेलै? मधुबनी वाली के देखलियै ने? नहि, हम तऽ नहि देखलियै। की भेल से? घरमे नहि यऽ? नहि छै घरमे, भागि गेलै। कते दूर गेल हेतै? हम तऽ नहि देखलियै ओना जाइत। आइ तऽ जतऽ भेटतै ने ओही ठाम पकड़ि कऽ, झोटा पकड़ि कऽ घिसियाइते हम आनबै आइ। की भेल से? एना किया बजै छियै? की बाजबै, अहाँ तऽ बुझै छियै ने जे घरवला घरवालीमे एक रति ओहिना होइते रहै छै, दब उनार होइते रहै छै। जहाँ किछु भेल फुसि सन गप, काँख तर नुआ लेलक आ दरबर देलक नैहरा। एक तऽ ओकर तऽ बापो भाय तऽ एहने छै, जहिया से बियाह कए कऽ पठेलकै घुरि के नहि एलै ताकै लए। एकरा कहि दियौ, हमरा बाप और भाय के बारे में अगर कुछो बोलते तऽ हम की नहि कर देबै। ए, उंगली नीचा करू। ए, शान्त हो, शान्त हो दुनूटा। एतेक लड़ाइ करबी दुनूटा तऽ हेतै? देखियौ, देखने जाइयौ ओकर टिरबी, एक बटेर के तऽ मौस नहि छै देहमे आ तकर शान टिरबी देखियौ केना बाजै छै। एकरा पूछि लियौ दीदी, कहियो हरदम मन से हमरा कंठ तर अन्न जा देलकै जे हमरा देह में मौस लगतै? एकटा गप कहू तऽ, मन हरखित रहतै तब ने मारो भात खेतै तऽ देहमे लागतै। मन तऽ रहै छै हरदम सिक्का पर चढ़ल तऽ देहमे मौस लागतै कतऽसँ? जहिया से एकरा घरमे एलियै यऽ, सुख ककरा कहै छै से नहि बुझलियै यऽ। सब दिन दारू पी के एतै, तकर गाल देखी ने कते भारी छै, तकर बोल देखी ने केहन ओल नाहित बजै छै। जब कहबो दारू किया पियै छै तऽ कहतै देह हाथ दुखाइ छै तऽ पी लै छियै कनि। आइयो बौआ, अहाँ मरद पुरुख कहै छियै थकान होइ छै तऽ दारू पियै छियै। आइयो हमरा सबके जे महिला सब उखड़ि समाट कुटै छियै, जाता पीसै छियै, धान खेत आरू अथी करऽ जाइ छियै, हमरा आरके अङ्गना घर सब चीज रहै छै तऽ हमरा आरके थकान नहि होइ छै? हँ, हमरा आरके दारू पीबै तऽ नीक कहतै लोग? कहतै यौ? कथी लए बेकारमे एहि बेचारीके मारै छियै अहाँ? कहू तऽ, ई नीक बात भेलै? काँख तर चिलका बच्चाके टाङ्गने रहै छियै। हमरा आरके देह नहि दुखाइ छै? हमरो आरके लाबि दिअ दारू, हमरो आरके पीबै हेतै ने। आब कहियो ने बजै लए। आब कथी भेलै? मुँह बोकी गैल लागि गेलै। भौजी, एकरा कहि दियौ चुपचाप रहै लए, फटर फटर नहि बाजै लए, सीधा घर जाय लए। देखियौ, अखनी नया कानून लागि गेलै। अहाँके नया कानूनके बारेमे नहि बुझल यऽ। एकोटा निवेदन जे थानामे पड़ि जायत ने, कोर्ट कचहरी जाइत जाइत प्रलय भए जायत। एना झगड़ा झाँटी नहि करू, मिल जुलि कऽ रहू। देखियौ, हम 1 2 3 कहि दै छी, एते टाके दुनिया छै ने, नहि भेटतै ने कतहु तऽ हम कोसीमे जाकऽ झप दए देबै, एकरा घर नहि जेबै। देखियौ कनिया, सैं बौके झगड़ा पुआरके आगिके धधरा जकाँ होइ छै, तुरन्त धधकै छै, तुरन्त मुझा जाइ छै। देखो, एकरो समझा देलियै, आ आइ दिनसँ जे ओना करतौ ने तऽ बिना एकरा थानामे ढोकेने नहि छोड़बै, से रिश्तामे त्यागि दिअ। चलो।